यौ कनिया है यौ कनिया मारैया लाते लात आ खाइ लए दैया बसिया भात कनिया मारैया लाते लात आ खाइ लए दैया बसिया भात। खाउ ने, की भेल, रोटी लेबै? रह देथुन, नून संगे हमरा धसबे नहि करै। देखियौ, नून तेल संगे जे खाइ छै ने तकर आनन्दे किछु आओर होइ छै। आइ नून तेल खेलहुँ हँ, सब दिन तऽ नून तेल नहि खियाबै छी ने कनिया, कहू तऽ सब दिन नून तेल खियाबै छी? से तऽ आइ नहि कने खियाबै छी। उठऽमे लेट भऽ गेलै ने, ताहि लऽ कऽ कहलियै जे जल्दी जल्दी बना दै छियै। कनिया मुँह तूह धो लै छै ने तकरा बाद भूख बर्दाश्त नहि होइ हमरा छै। तऽ बुझाइए दिन पर दिन हिनका आब मोन नहि करै छै कोनो काज करऽके। मोन नहि करै छै हमरा जेना बुझाइए। मतलब की सब अहाँ कनिया सोचैत रहै छी? हमरा देखियौ, ककरो बेसी मानै छियै? अहाँके हम कते मानै छी। घरमे हमरा सब किछु कहैत रहैए, ककरो बात मानै छियै? कोनो चीजके दिक्कत हुअ दै छी? कोनो बात नहि, हमरा कहथिन तऽ हम अपने कऽ लेबै, हमरा कोनो करऽ नहि अबैए जे। जखन हम करै लए छेबे करी आ तोँ तोँ केना करबह, केना करबह तोँ? तोरा हम करऽ देबौ? लोक हमरा की कहतै कि एकटा हँ, से तऽ पुतोहु ठीके कहै आँय लोक लोक कहतै ने कि एकटा पुतोहुके नहि राखल होइ छै, आँय ओकरा सुख देल नहि होइ छै, आँय कए आदमीके परिवारे छै। से तऽ बड़ सुख हमरा दै छथिन। नहि दै छी? भले एखन हम नून रोटी खाइ छियै, साड़ी कपड़ा घर अङ्गना बर्तन बासन सब किछु, ओतबे नहि, बाड़ीमे नहाय लए पानिओ पहुँचा दै छथिन। कखनो कखनो के हमरा जे छै ने तोहर बात सुनि कऽ हृदयमे चोट पहुँच ने जाइ। हमरा बेला कहीं मन उबिया गेल होतै ने भनसा भात हम करैत। चाहैत रहै छी जे एहन एहन काज करी, हँ, जे हमर पुतोहु एकदम खुश रहए, कतहु जाय, चाहे नैहर जाय, हँ, या कतहु रिश्तेदारीमे जाय। रोटी देथुन तऽ ओ जखन पूछै ने देथुन नहि रोटी ई। हँ, गरमे ला पूछै बाबू कि ससुरके व्यवहार केहन छ, तऽ हमर बड़ाइ हते। बाप रे, हो हिनकर बड़ाइ मत पूछ, जते हम करै छी नैरामे हिनकर बड़ाइ। हम तऽ कहै छी सबके दाता हिनकर सबके हमरा जकाँ ससुर देथिन। आ तखन कखनो कखनो हमर दिलके तोड़ि दै छथि। न हमरा होइए कि जे मतलब मन भरि गेल होतै ने, काज नहि करऽके मन होतै, तऽ हिनका मनके बात जानना हमर जरूरी छै ने, कि हिन हमर ससुर छथिन ने बाबू। हम कहाँ कहै छियै जे हम ससुर नहि तऽ छियै? हिनकर टेंशन हम नहि करबै तऽ के करतै? हिन कते हमर टेंशन लै छथिन से कहत। हमेशा पूछैत रहै छै, कनिया खेला, नीक लगला भोजन जे- खाना जे बनेलियै से नीक अरे लगला? ओतबे नहि, आओर सब किछु खेबह? सब सेवा बर्दाश्त केला के बाद जब सुतऽ जाइ छी, कहियो माथा में टीस मारऽ लगै छी, तऽ फट से भिक्स लऽ के चलि जाइ छथिन मलऽ ला। नहि लगा दै हँ, छियै? आँय, देह हाथ जे दर्द करैत रहै छै तऽ गोड़ हाथ नहि दाबि दै छियै? सब किछु। आँय, लेकिन कखनो कखनो के होइत रहैया ने, हँ, जे तू हमरा जे छै ने किछु बुझिते नहि छह। नहि, एहन बुझलह बात ने? नहि छै। कहली बाबू, दूगो ब्लाउज हमरा सिया के आनि दैता। ब्लाउज? हँ। तऽ एहिमे कोन बात छै, नाप दऽ दिह, हम उम्हरे कपड़ा कीन कऽ आ दर्जीके दऽ देबै सिए लए। ठीक। कोनो देख हिन अपना पसंद के कलर लऽ लिअ। हमरा धोती फाटि गेल अछि, हम अपन धोती नहि लै छी, आ कि ओहिमे जे रुपैआ जेतै आ कनियाके कोनो चीजके जरूरत हेतै। छौड़ा तऽ महीनामे एक बेर पाइ पठबै छै। उहे ने। खा खा। कहलियै एगो लिपस्टिक सेहो लऽ लिहत की। आओर कथी? शौक सिंगार के चीज। शौक सिंगार। हँ। अच्छा, एकटा बात कहब? हँ बाबू। छौड़ा जे फोन करै छ, हँ, तऽ ओकरा नहि ने ई सब बात कहै छ? ई सब हमरा बुड़बक बुझै छथिन ई। ओकरा नहि कहिह, यदि ओकरा कहबक ने तऽ तोरे पर खिसिया। हमरा कहतै, बाबू से क्या करबाबै छै तो? आ हम करबाबै छी हिनका से? ना, अरे ओ तऽ हम अपना मनसँ तोरा सबटा कऽ दै छियै, सबटा काज मनसँ कऽ दै छियै। कहलियै, रातिमे कथी खेबह? दाल वाला पूरी कऽ दिह। दालि भरि कऽ? हँ। अच्छा अच्छा, आ तरकारीमे? आलू परोड़ कऽ लिह। आलू परोड़? हँ। बाप रे, तोरा आलू परोड़ बड़ पसन्द छै। बड़ पसन्द। कहलियै, करिया जे छै, हँ, किछु जे बजतऽ ओहि दिस ध्याने नहि दिह। बुझल ने? एकदम ध्यान नहि दिह। बाबू हमरा पर केहन बजतै? हमर घरवाला कमा के नहि पठाबै छै। अरे कमा कऽ पठबै छै। हँ, हमरा लग छौड़ा नहि बजलक हँ एको बेर, लेकिन सुनऽमे आयल हँ कि छौड़ा जे छै कतहु कतहु बजलैया किछु किछु हमरा दिया। हँ, आ कि हमर भौजी। बाबू हम एक इज्जत नहीं छोड़बै, एक इज्जत नहीं छोड़बै, हमरा बारे में किछो बदले होती। अरे मुंह बंद केने रह ना, मुंह बंद केने रह। हम तऽ तोरा से पुछलियै ना। ना कि हम अकर्मी कुकर्मी के ककरो बात हम सुनैत रहबै? अरे हम से नहि कहै छियै कन्या, तू तऽ तमसा जाइ छ। कोनो बात केना तोरा हम कहब, केना कहब तोरा हम? कहै छी छौड़ा कतहु कतहु बजलैया किछो किछो, बुझलहक? तऽ लोक सब काना फूसी करऽ लगलैया। हँ, तऽ हमरा एक दू आदमी पूछलक तऽ हम ओकरा डाँटि देली, बुझलक ना? तू ओहि सबके टेंशन नहि, बुझलह ना? खा। हम नहि लै छी। जिंदगी उठ जाए कोई लोग जे हमरा कहि दै है। अहाँके हम देखते रही, अहाँ खाउ अहिना हम खियाबते रही, मन होय मूरी लगड़ के सरा मर जाना बुझल। घर वाली हाँ आय बेसी गाँव में चलै छी तऽ तोहर बाप मौगी में महिरा भऽ गेलो हन, मौगियाह भऽ गेलो हन। बता तऽ अपना भौजाई के कऽ कऽ के देहो खाइ ले। बाप रे, सुनै छी तऽ मूरी लगड़े के मन करे आ तोरा कोई शरम नहीं होय? हाँ, कोई शरम नहीं। ऐ तू बाप के इज्जत के देखबिही आ कि गौआ के बात के सुनबिही? बाप के इज्जत के देखबी। तऽ बाप की केलको? बाप बाप के इज्जत बड़ नीक बना रहल है। बापे चाहत न त माथा मोरी चढ़ सकैया। अहाँ तऽ चुप रहू, अहाँ तऽ चुप रहू। जहिया से ले तहिया से हमरा बाप के मोगिया हाथ बना देलियै। हम बना छी के बनल? बाबू हम बनल छी। हमर बाप एहन नहि छलै, बुझलियै कि नहि? जहिया से अहाँ एलियै तहिया से चढ़ा पर आके जखन तोरे नियत खराब भऽ गेलौ या तऽ गौआ सबके नियत खराब नहि हेतै? नियत एहिमे कथी खराब है? हमरा तोहर दिमाग खराब भऽ गेल हन, नियत नहि खराब भेल हन, बुझलह? एकर दिमाग तऽ बड़ नीक छी। तऽ किया नहि रहतै नीक? एकर दिमाग बड़ नीक छी। अहाँ अपने आप के बड़का पढ़ल लिखल आबि गेलै तऽ ककरो कुछ कऽ देबै? कथी करै छी? के लगो बाप तुल्य है ससुर भेल। हाँ तऽ ओनाहिते तऽ बाप से बना नक्शा से कि माथ पर चढ़ के मुतै छी? नहीं, नहरा में हाँ बाप से बना छलियै। बाबू ई आब हमरा बर्दाश्त नहि भऽ रहल छै। बर्दाश्त मुंह बंद करे, बर्दाश्त मुंह बंद केला। आय कमाई धमाई किछु नहि। हाँ, लोक कहैया एना कहैया। कमाई धमाई पर चलै छै जे कुछ। दोसर के बना के खियाबै छै दोसर के। छौड़ा जे गेलै तऽ सब दिन फोन करै छै, एकेटा बात कहै छै कि बाबू हमरा कनिया के कोनो तरह के दिक्कत नहि। तऽ तू नहि कर। कलुआ के तकलीफ होय पहिले कते घर टकाबै छलै, आ बताबऽ तऽ एक दू साल से कोई आबे? हमरा बियाह करे के मन नहीं है। अच्छा, बात बात एहिठाम से छै। बियाह नहीं होइया, बियाह नहीं होइया तऽ हमरा सब पर नहीं थोपू। नहीं कमाई खोटा छी ताहि दुआरे बियाह के करे के बियाह नहीं ओना करे से बियाह कमाइयो खोटाइयो तऽ बियाह करे नहीं होइया। ओहन करम कर ना, करम करबी ना तऽ अपने तऽ हमरा कारण नहीं जाइ छौ, तोरा निठल्लापन के कारण। सब कहै कि बाप भौजाइये के देहो कऽ कऽ के खाइ ले तऽ उ मोगी यहाँ भऽ गेलो घर। हाँ। हमने तोर बियाह होय देबो। अच्छा, लोक भड़काबै है, नहीं तऽ पहिले कते घटकाबै छलै रे। लोक के ई सोचे के चाही कि एहि घर में जे कनिया एतै ना तकरा सुखे सुख छै। हाँ, तऽ तोरो ई सोचे के चाही कि घर में कनिया आ हमरो कनिया एतऽ ना तऽ और पीर देतऽ, हमहूँ सिखा पढ़ा देबै, कहबै हमरा बाबुए से बनवाओ खाना। अच्छा। तब जे दुनू तरफ से ताना तानी होता ना, सुखा के रह। हाँ, तऽ की कमा के देबै तऽ ने मौगी के कऽ के खुआए। ए कमा कमेबे करबै, कमेबे करबै। जोला आ कोन कमाई है, कोन कमाई? 3000 के महीना पटवे वएह में। बाबू रोटी देख। देखा खा कनिया। ताई देखिए तोरा रहा चिंता नहीं कर। पूरा गांव के लोग के हम यहाँ जमा कर दै छियै। तोरा सब मोगी मोगी मेहरा आदते छोड़ा दै छियै। बियाह कर। बाप छ कि बाप के नाम पर कलंक छ। देखा।